गे, हम जे कहै छी तऽ बात केना ने बुझै छी तू? तू कथी कहले से बात नहीं बुझलियौ आ। ए नहीं कुछ कहलियौ तोरा हम। आज से कहै छियौ, 15 दिन से कहै छियौ, कनिको ने तू आँखि खोलै छी। खोल के कब के दिया लोग। गई माय, अब तू तऽ हमरा पर पिताइए जाइ छै। हम पिता के नहीं तोरा कहै छै, हमर बोलिए है ओहन। तू जे एना अपने से कल चलाबै छै, अपने से जे है से हाथ गोर झरकबै छै, मालूम है माय, हम तोहर दुख नहीं देखऽ चाहै छी। बुझली? तऽ जे है से बुझबे कर छी जे दुख तोहर मिटाबे के लागी जे है से। तऽ नहीं बुझै छै तऽ ले ना, कर ना, बर्तन माज, भनसा कर, चूल्ही चौका सब कर ना। कहै छी कुछ बुझै छै कुछ, हम ही बर्तन में जुआ के माय के। हम चाहै छी माय कि अपना घर में तोरा आबे तो कोई एनी टाइम रहे तो तोरा सेवा करे, हाथ गोर झरकाबे तोरा नहीं पड़े, मतलब एगो तऽ बाप हम नौकर भऽ गेलै। प्रिय बुझबे न करै छी हमर के माय के, नौकर के बात नहीं करै छियौ, मलकाइन के बात करै छियौ, मलकाइन के। तब एहिमे किया तो मलकाइन? वाह हो वाह गे माय, हम केना कहिए, जवान बेटा भ के केना अपने से कही कि गे माय हमरा जे है से। गे माय सुन, तोरा कनिको न माया दरेग लगे छौ कि घर में आदमी रहे? तऽ तोरा माया नहीं करै छी हो? बुढ़िया नहीं तर हमरा तो हे भगवान कैला न सोरिये घर में हमरा धोखा से नून चटवा गेला। हम अपने से चाट लेने रहती, चल जाती, ई दुख तो नहीं देखे पड़े के माय, से बात नहीं। हाँ तऽ कोन बात कहै छै हे भगवान? ई एगो तोरा एनी टाइम तोरा ला आदमी चाही कि नहीं चाही? बूढ़ शरीर भेलौ, एनी टाइम तो तू खोखा खोखा करैत रहै छै, माथा दुखाइत रहै छै, एगो झाँते वाली चाही ना। रे कोरही बा, तू एते जे हमरा दिमाग के नचैने छै से हम आब बुझलियो। तऽ जो ना, वो तो लड़की सब घूमैत रहलै तऽ कहलिए बियाह। ओ बाप ये बात तऽ तू सही पकड़ ले, लेकिन तू केना कह के हमरा कहै छै अपने तू नहीं बुझबी हमर बात। तऽ हम नहीं बुझबी तो? हम ताकत जाइयो। तोरा हम ताके के कहै छियौ, ई घर में काका है, उ ओइ के दादी, उ काका है, ओकरा से कहबी तऽ नहीं होतो। हाँ तऽ जाइ छी कह ले ना। एको गो रुपया नहीं अतौ, सभे बुरा देबौ। हम अपने पर जे चलि एलियौ तऽ बस। रे तऽ अस्थिर से कहबे ने तू अब हमरा आबे। अस्थिर से? हाँ। तोरा जाकर केस भऽ जेतौ अस्थिर से। आँय, आब हम कहिया जुआन होबै? आब तऽ हम बूढ़ होबै। सुन ना, बिहान परसू में हम कहबे करबै, तब कहिया चाय बिहान लेने परसू में जेबै। कोन दुकान में मिली है जे बिहान परसू में कहबही? तू सिखबै छै बुढ़िया। तऽ हम आब हमरा से छोट देखी तऽ ओहि ओहि पुतुरबा के देखी तऽ एगो बेटी जाइ छै खेली है ओकरा अंगना में, तोरा मन में न हो कि जैसे हमरा अंगना में कोई खेले? सुन ना, तऽ हमहूँ तब तऽ कहै छी से हमरो बेटा के बियाह गै, कहै छी। झूठ ना बोले हमरा, तू केकरा हमरा तू ना, हम कहै छी कि हमरा अपने मन में होइया बा। गे, तोरा अपने मन से जे हमरा बियाह भऽ जाइ छी ना? अतै कोई देखी ओना नहीं बियाह होइ छै, रस्ते पर लड़की नहीं फेकल रहै छै तऽ तोरा बियाह एना कऽ कऽ कर। ले माय, आइ से हमारा रिश्ता तो रिश्ता खत्म। देखिए हम अब जाइ छियौ, अन्हरी मिले, कतरी मिले, फाटल मिले, पूरा कथू बेटा। हाँ तो कहि आबू हम। हाँ, जो कर। तो कहि आबू। हाँ, जो कर। देखिए ही दासा करबाबू तोरा से। रे, जो हम ना एक बार बदला तोरे से लेबौ। ये हमरा कला दासा हो तो वो तू तो करबाबौ। से कमा के ई खियाबा। देखिए ही तू। देखिएगा ना, ई हमरा धमकी आबै आबा। कहीं दिमाग नहि हो, कहियो लड़की नहि देखने छियै? पागल उगल भऽ गेल छी कि दिमाग सनका गेल हौ? एक बात कहू? बताबऽ भऽ गेली। लड़की तो बहुते देख लिया, आइ तक लोग कोई पसंदे न पड़ल। दिमाग उमाग नहि खबा। चप्पल देखै छियै? 8 नंबर के चप्पल है, मारब तऽ 16 नंबर के छाप पड़त। अरे वाह रब रे, ई तऽ सबसे बेसी आइ गए, ई तऽ 16 नंबर के कहै छी। ट्राई करै छियै, 16 नंबर के होय चाहे 32 नंबर के होय, कहै छी मारि खबै तऽ खबै, खीर खा के छोड़बै। एक बात कहू, अहाँ 32 नंबर के हमरा मुँह पर मारू चाहे 34 नंबर के मुँह पर मारू, हमरा पसन्द आबि गेल छी। चप्पल निकालि कऽ मारू। बा आ चप्पल के छोड़ू झंझट, कनी दोसरे बात करू ने, हंसी मजाक वाला बात। कैला तो हमर दीदी के देवर छी से? नहि, अहाँके दीदी के देवर नहि छी। अहाँ जे चाहबै तऽ अहाँके घर वाला भऽ सकै छी। आईना में मुंह देख के आओ था। आईना में मुंह देखै छी तऽ हमरा अपने डर लगी हमर अपन मुंह देख के। तब आ छोड़ू ने आईना चाइना के झंझट। हम पहले मुंह देख के आओगे ना, मुंह के ना बसे। आ मुंह तऽ बड़ खराबे होतै। जे लड़की के किस्मत फूटल होय तो वो अहाँ जोड़े बियाह करत। अब ई तऽ डायरेक्टे बेइज्जती करै छै। ई तऽ झापर मारि के गाल पोछनाइ वाला बात करै छियौ बाबू। आ किनका एक बेर फेनो कोशिश करै छी। हे सुनू ना, ओ झंझट सब कहलियै अहाँके नाम कथी है? कैला नाम कहलू? कहू ना। कैला? अहाँ जे नाम कहि देब, भगवान के क्रिया खा के कहै छी, हम अपन मतारी के क्रिया खा के कहै छी, हमर माय मरि जाय नहि जिसकायब। कहि दू ने एक बेर नाम। हमरा केना कम विश्वास करू जे नहि जिसकेबै अहाँ? अहाँ कहू ना, एहि पोल पर चढ़ि जायब तऽ विश्वास करबै? हमरा पोल पर केला चढ़ाबऽ के? नाम कहि दू ना, नहि जिसकायब। आँखि बैठे नहि जिसकायब, कोरी फूटे अहाँके क्रिया, यहाँ मरि जाय। लिउ आब तऽ विश्वास करू। हमर नाम शिक्षा है। शिक्षा? एक बात कहू, प्यार के दू अक्षर हमरो सिखा दियौ ने। रे कुत्ता, अभिये तऽ तू कहलिए कि हम तोरा नहि जिसकेबू, तऽ केला जिसकबै छी आप? अभिये तऽ अहाँ कते क्रिया खैलिए। आ नंगरी नहीं है, कुत्ता रहती तऽ हमरा नंगरी रहते ना। है एक बात कहू, अहाँके नाम बड़ बढ़िया है। चलू ना जैसे प्यार के नाम बड़ बढ़िया है तऽ थपरो बहुते बढ़िया है आ चप्पलो बहुते बढ़िया है। बा तऽ मौके न दै छहो बाबू। है एक बात कहू, आँखि बेटी कहै छी, अहाँ नाम से पहिने प्रेम भेल आ तब अहाँके जे देखली तऽ पूरे प्रेम भऽ गेल। चप्पल से प्रेम होइत? नहि, अहाँ से I love you. चप्पल गाल पर बैठे अबा। तखने मने प्रेम भऽ जाय। तऽ बाते न बुझी छै, केहनो कऽ के हो पाओ। है बार बार जे अहाँ चप्पल के नाम लै छी हमरा के बार बार जे अहाँ जिसकबै छी तऽ हमरा नहि बढ़िया लगै है। जिसकाबै छी तऽ कथी करै हट। छियै? इज्जत दै छियै? हम जिसकाबै छी अहाँके? आँय है, अहाँ अपन हाथ अपना दिल पर राखि के कहियौ तऽ हम जिसकाबै वाला बुझाइ छी? तऽ के छी अहाँ? हट रे, जिसकाबै वाला के तऽ कीड़ा फड़तै। अच्छा, हम लड़की के इज्जत करै छियै। लड़की के इज्जत करै छी तऽ जेना अहाँ दोसर के बहिन के जिसकबै छी, अहाँ के बहिन के कोई जिसकबै तऽ? रे दादा रे दादा, ई तऽ सीधे जे है से तीर मारै छै। हे भगवान के दया से ऊपर वाला हमरा बहिने ने देने है। तऽ मम्मी नहि है? आ मरि गेलै, मरि गेलै। परस हम की बरखी केने छलियै, मरि वही गेलै। पर दोसर के मम्मी आ बहिन के इज्जत करऽ नहि जानै। सुनू ना, छोड़ू न। आँखि बैठे कहै छी, विद्या कसम खा के कहै छी, हम अहाँ से लव करै छी, विद्या कसम। रे कोन फुट्टा, तोरा बाप के कमाई खाइ छियौ जे हमर नाम के तू कसम खाइ छै छौरी ला? आँय? कथी आय? अबा है है। हाय कथी? दिमाग नाम के चीज नहीं हो। के लागू तोहर रे? कोई के ना, लगबा? कोई ना। त कैला हमर नाम के क्रिया खेले रे? त तोरा नाम के क्रिया खेला खबदात बाली। रे कोन फुट्टा, कर धुतरा, आखिर कहली ना जे विद्या के। हाँ, हम बार बार कहै छी, विद्या कसम खा के कहै छी, विद्या कसम खा के कहै छी, हम करै छी। अभी रे कोन फुट्टा, कथी लगबा? तोहर मौसी लागै छै जे विद्या कसम खाइ छै। रे कोन फुट्टा, कहि दै छी। कथी कहि दै छी? फालतू फालतू बात नहि बोल। हिम्मत कते भेलै जे हमर क्रिया खाइ छै रे? हिम्मत कथी? अभियो हिम्मत है। कसम खा के कहै छियौ, विद्या कसम खा के कहै छियौ, एक विद्या कसम, दू विद्या कसम, लव करै छी हम। रे कोन फुट्टा, एक कसम दू कसम, बजर खसुआ, हमर घर वाला आइ तक हमर क्रिया नहि खेला, तू के छै रे कौड़ी झमर? बाप बाप गे गे गे, केहन के धिया पुता छै गे? केहन के? आई केकर किस्मत फूटल छै तोरा जोरे बियाह? देखी ने, देखा तोर के लागै छै जे हमर कसम खाइ छै रे? के कोई ना। तोहर बा हमरा कमा के खियाबी है, तोहर मतार हमरा पाले है। देख आलतू फालतू, विद्या कसम खा के कहै छी, हम एकरा से लव करै छियै। हम विद्या कसम खा के कहै छियै, तोरा हम साक्षी राखि के कहै छियै, विद्या कसम एकरा से लव करै छियै। रे कोन फुट्टा, लव कैले से बड़ ठीक हो आ तू हमर क्रिया खा के छौरी से लफड़ा करै छै। अपन भाई माय के क्रिया खा, तू अपन बाप के क्रिया खा, तू अपन बहिन के श्राद्ध कर, लेकिन हमर कसम केला खाइ छै रे? देखी तऽ हे हे हे, अहाँ कहू तऽ झूठ नहीं बोलू, अहाँ विद्या कसम खा के कहू दा, विद्या कसम खा के कहू दा, हम एकर नाम ले लिया? आय हम अभियो कहै छी विद्या कसम खा के कहै छियै। नहीं कहि रहलियै कि हम विद्या से प्रेम करै छी। कोई मागे मारे कान छुछरा ना तोरा हम चिन्है छी ना तू हमरा चिन्है छी, तू हमरा से प्रेम कहिया से करै छी? बाबा हमरा हमरा से दूर कर। ओए कथी कथी भेलो? कथी भेलो? एहि गांव के ये रीति रिवाज है। नहीं नहीं कथी भेलो? कहा ना कहा ना। रास्ता से हम जाइ छली, ई बजर कसमा हमरा कहिया हम विद्या से लाभ करै छी, ई लाभ के बीमारी कतौ से आबै। अरे साथ बाबा बाबा जानी जात स केना बात करै छै, बात नहीं आबै छै तोरा, अहिना बात करी है। दीदी रुकू, दीदी अगले गाय है विद्या के। दीदी रुकू रुकू, दीदी दीदी रुकू, चुप चुप। हां काका हां कथी बोल बोल। आइ के बेटे कहै छियो कोरी फूट जाय। ये बड़ा वहां हां ए हाथ लगा छी दादा। अच्छा हां की कहू त हम विद्या कसम खा के कहै छी हम अहाँ से लव करै छी कि नहि करै छी? काका देखो अखनो हमर नाम के कसम खाइ दे रे पर फुटा एते मारले लाजे मेलो केहन जन्मैलो मत शांत हुआ तू, शांत रह। ए त पहाड़ के घुमा दे उठा के। ऐसा तू टोलो के नाम केला घिनाबै छी। चल जाओ हम सब टोला से, चल जाओ चल जाओ टोला से। अब तू केला जाबा हमरा बुझाया हम एहि दुनिया से चल जाए। ओ काका हम गोर लाग के कहै छौ ये मौके के हम चिन्हबो न करै छी, ये मौके के नामो न जानै छियै। नहीं जानना जानै छियै शुरू से लगा ना खान तक हमरा नाम विद्या विद्या करै छै। हां केकर क्रिया खाइ छली तू ही कहता? विद्या के। विद्या काका रुको मार फुरा दिया, फुरा दिया गांव के मारत पुरो के भगवान आठ बाट जाय वाला मौकी कर के चल जाय बीच में बच्चा के के नाम चल गमाई गे। रुको रो वैसे हमरा कहला तू सब पागल करे चाहे के के दीदी भावना पसारी के दी जय दीदी गोर लगे छै बड़ा बर्बाद बुझ। ओ काका तोरो गोर लगे छै बर्बाद बुझ। बात हम बुझै छियै की करबह काका बड़ा बर्बाद। अल्ले बढ़िया से कहू। हां हो काका हां हां ठीक ठीक। विद्या मतलब कथी होइ छै? पढ़ाई होइ छै कि नहि होइ छै? शिक्षा होइ छै कि नहि होइ छै से कह। हां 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 विद्या मतलब शिक्षा त होइ छै। हम सातो विद्या नाथ कहै छियो, सातो विद्या नाथ हमर भऽ जाय हम एकरा से लव करै छियै। हम विद्या के क्रिया खाइ छियै, यही दांत वाली विद्या के नहीं। ओ एकर कसम के खतै रे साहब रे, एकर भाई बाप जे सुनतौ तो मुँह कान कुन्ना त क देतौ। डिठदानी कहै छी लव करै छियै। ओ काका ओ एकर भाई बाप जे है से हमरा बाद में मुँह कुन्ना पुराय। ई मौगी दांत वाली है, देखो देखो गे जेने हमरा मारले हो तेरे तोहर दांत टूट जतौ। एकर झुमरा हमरा राख के ना जे करबो छोड़ी मौगी के त लाते जूता खाइबे। जुआनिए में रसगुल्ला न टूटतौ। जुआनिए में बियाह नहीं हो तो कैल उठा केहन छी लाज न लागिया जे बीच रास्ता में जे छाड़ा दे जिसका भी दोनों जूता के लगा मार केहन बात छै हाय जा घर पर एहन के कथी लगा करी के काका कथी काका बता। वही से त तोहर बियाह हम नहीं करबाबै छियौ। जे अगवा तोहर बियाह करबतै ओकरा त टोला छोड़ के भागऽ पड़तै। रस्ते पर रे केरो कहै छी लव करै छी फल्ला करै छी चिल्ला करै छी। मर्द नहीं तर हम तो कोशिश से रहली करी। कोशिश अहिना करी अहिना करी है तो कोशिश केना करी? चार जाएगा जे झगड़ा करबी है ना तो कोनो लड़की वाला अतु तोरा दूरा पर। ओ हम विश्वास दिलाबित रहली विद्या कसम खा के आंख बैठे कहै छियो हमर त नहीं तर विद्या कसम खा तू दाव क्रिया ओहिना खाइ छै। सिनेमा नहीं देखै छी केना रहै छी प्रपोज करे त हिसाब से कर ना कि रास्ते पर I love you. खाया पिया कुछ नहीं है, गिलास तोरा बारा या ना आय नहीं लव बेरा ना कुछ। उ मौगी जाय छै कपड़ा जका धो देलक, उ छौरी जाय छै सटक दबर दाग देलक, आ तू हमर दे नहीं त तोरा त देखियो बुरारी में कीड़ा फड़तो। हमरा कीड़ा फड़तो जेने हमरा मारला कीड़ा फड़तो। त हो तू बियाह ले बउआ रे, बुढ़वे सबके खुशामद करऽ पर तू बियाह करऽ लागी। मर दे नहीं तो तोरा सबके खुशामद करबे बियाह करऽ लागी। केकरो उड़ाड़ के ले अभी फटली पुरान की केकरो, लेकिन तोरा सबके बियाह में लागे नहीं जाबो। नहीं पूछबे? अच्छा जो जो कली है जो